कितना रे? हाँ। मालिक आवे वाला छौ। हाँ। जल्दी जल्दी काटी, कियाकि एक आदमी के समाद देने छल। हाँ। जे अगला बेर धान नहीं देली ने ओकरा तऽ खिसियायल हो। मालिक? हाँ मालिक। आ इहो बेर से खाद पानी अपना सब तऽ नहिए देली, धो पोछ के तऽ चाटि पूछि गेली। कनी पानि लगले तैयो नहीं देली। नहीं नहीं, मालिक खिसियायल हो। एहि बेर एतौ तऽ दुनू भाई के मारि के पिछुआरा लाल कऽ देतौ दुनू भाई के। हाँ तो जल्दी जल्दी काट के जल्दी जल्दी कऽ ले। अबितो तो। हाँ तो जल्दी जल्दी काट। मायो गेल हन चाय लाबे, उहो लटकले हो बुझाय कोठिए पर सरा देतौ माय के हाँ चाय। तो चाय ले की भऽ चाय चाय दे तो मैं मुँह जला देतो जा ना। हम तो मारि खेबे करबै, ओ तऽ फिक्से। मालिक एतै तऽ मालिको बात कहतै। हाँ आ मैं तऽ उ तऽ अरे थलेसरो आ गेलै भाई, कखन दौनी होतै, की करबै नहि करबै पता नहि चले। हाँ तो जल्दी जल्दी आयल, जब तक उगला दौनी होतै तब तक अपनो कटे जाइ छै। नहीं तो मैं तो आई गाड़ि से दक्षिणा देतो। हम पेशाब कऽ के आइया। तोरा तऽ खाली हगनिये मुतनी लागल होइ। राति से पेट खराब हो गेल। जल्दी जाइए तो जल्दी। मालिको एतै। हाँ तो मालिक के आवे से पहले आबि जइए। A few moments later. पवने बिरकिया है चिड़ै। की की गाबै छै? भोजपुरी गाना गो। अच्छा नहीं तो मैथिली गो। भोजपुरी नहीं अच्छा लगे। हाँ तो मैथिली गो। जात रहल धीरे धीरे वाह वाह वाह। सैया संगे धीरे धीरे, अरे मोरे सखिया। अब तू गाबह न हो। हमहूँ गइयो। तऽ तब ने मन हेतै धानो काटे में। मालिक से तऽ बुझबे करै छै, गाड़ी सुनबे करबै। हाँ तो गाइरे सुन। एगो गाबा तू आधा एगो निर्गुण। हमरा नहीं है हो गाना गाना जहाँ गो। मालिक बुझना आबिते है की? खैनी उनी हो रे? हाँ खैनी यहाँ खेब। हाँ हाँ चलता कनी खैनी उनी लगा। खा ले। चल चल बैठ आरा पर। एते बैठबे? कहाँ? एते बैठबे कि आगे चलबे? आगे आरा पर चल ना। आरा। मैं एते चाय लगे कखनी एते कखनी। चलो बैठा, एते बैठ जा। कहाँ जेबा? एते बैठबो। हाँ बैठा। मालिक आवे से पहले जल्दी खैनी उनी खा ले, नहीं तो मैं देख ले तो खैनी खाए तो फिर बुझलिए कहते दुनू भाई तेहने है, एक साथे खाए पिए खैनी तैनी खाए। हमरा दिया तऽ पूरे गाँवे में बुझे। हमरा दिया नहीं ना बुझे है। जल्दी जल्दी चल। मालिक बुझाए बा चाय पियो। हाँ मालिक के चाय पिए दी। जल्दी जल्दी लगा, अपना सब काटि देबी तब ने मालिक होइतै। एते देखै छी धान में एको रत्ती धाने नहीं है। एहिमे फर्चिया लेबै मालिक से। नहीं तू मालिक से फर्चिया लेबी? एते अथी भऽ गेलियै हन तू। आबै छी एक घंटा में। है तऽ कह देता रहे ना। आबै छी एक घंटा में। है तऽ मालिको एते तऽ मारबो करते हमरा, नहीं दौनी कऽ ए देबै अहाँके। भऽ जेतै की? भऽ जेतै। कबे मालिक के आगू सब खाना खा लेता। अच्छा ठीक, जल्दी आब तऽ। हाँ तो ते फेकना रे बेचना छी रे। के की करै छी दादा? मालिक की कहता? मालिक की कहते हमरा ई बता, चली ना। प्रणाम मालिक। प्रणाम मालिक। प्रणाम प्रणाम। अरे कटनी भऽ गेलै? हाँ कटनी भऽ गेलै। अब अहाँ अहीं के डौनी होत गेल हन। थलेसर वाला के हम कहि देलियै। कहि देलियै अहीं के की डौनी। बोललो? कहलकै कि आबै 10 छी मिनट में आबै छी। के खाना पीना खाय लए गेलै। अच्छा हो जेतै ना? हाँ, आइ हाँ, बोरा आइ में मालिक पैक पहुँचाइयो कऽ के देत। मालिक अहाँ के घर पर पहुँच जायत। हाँ, लेट नहीं करिए तो। नहीं नहीं लेट नहीं करो मालिक। हम दुनू भाई भी एकदम से राति दिन मेहनत करै छी, पहुँचा देबे करब आइ। आइ घर पर कोनो पहुँचा टेंशन जायत। नहि। अहाँ खा के सुति रहब। ठीक छै, आइ पक्का करके ठीक ठीक मालिक ठीक। भेज दिए। हाँ मालिक प्रणाम। 7 गो बोरा छौ। हाँ। 5 गो बोरा अपना सब रख ले। रख ले। आ 2 गो बोरा मालिक के दऽ दे के। मालिक के तो अलगे बात है, थोड़े पूछतो जे कते। मालिक राजा आदमी है। हाँ हाँ मालिक के साँझ हिसाब- में तारी 2 गिलास 2 गिलास दोनों भाई हाँ पी ले के थकनी दूर हो जेतै। हाँ बड़ थक। चल जल्दी उठो। चल।